बौआ सब, की हाल है? आइ अकबर बीरबल के दोसर खिस्सा सुनब, ऊँट के टेढ़ गर्दन। तऽ ऊँट के गर्दन टेढ़ केना भेल, चलू सुनै छी। एक बेर अकबर जे छलखिन हेँ से बीरबल के दिमाग पर, बुद्धि पर, हुनकर इंटेलिजेंसी पर बड़ा खुश भेलखिन। ओ कहलखिन कि बीरबल, हम बड्ड खुश छी आर अहाँके हम 100 एकड़ जमीन जे छै, जमीन मने लैंड, फार्म, पहिले लोक सब खुश, राजा सब खुश भऽ जाइ छलखिन ने तऽ जमीनके जमीन दऽ दै छलखिन, खेतके खेत दै छलखिन, गामके गाम दै छलखिन हेँ। तऽ कहलखिन हम बहुत खुश छी, हम अहाँके 100 एकड़ जमीन हम अहाँके उपहारमे देब। उपहार मने गिफ्ट, तोहफा। लेकिन आब बादशाह छलखिन हेँ, राजा छलखिन हेँ, बात कही तऽ देलखिन, फेर बिसरि गेलखिन। बीरबल हुनका कए बेर ई बात याद दिलेलखिन कि बादशाह, अहाँ एक बेर हमरासँ प्रॉमिस केने रही, अहाँ एक बेर हमरा गिफ्ट देबैके बात कहने रही। लेकिन बादशाह की करै छलखिन हेँ, जहिना ओ बजै छलखिन ने, मुण्डी दोसर दिस घुमा दै छलखिन हेँ, ओ गप्पे नहि सुनै छलखिन हेँ, अंठा दै छलखिन हेँ आर एकदम टेढ़ मुड़ी कऽ कऽ एना एना देखऽ लगै छलखिन दोसर दिस, हुनकर गप्पे नहि सुनै छलखिन हेँ। एना लगै छलै जेना हुनका ई बात बुझले नहि छनि। बीरबलके कनिक दिमागमे भेलनि कि बादशाह देबऽ नहि चाहै छथि, तैँ ई गपके अंठा रहल छथि। कतेको दिन बीत गेल। एक बेर अकबर आ बीरबल कतौ बाहर बगीचामे, पार्कमे घूमै ला निकलला। सामने से एकटा ऊँट अबै छलैया। ऊँट के देख कऽ अकबर बीरबल से पूछलखिन, बीरबल बताउ कि ऊँट के गर्दन टेढ़ किया छै? बीरबल तऽ छलै तऽ हाजिर जवाब वाला लोक। कहलखिन, श्रीमान, ई ऊँट जे छलै ने से पहिल जन्म में एकटा राजा छलैया, एकटा बादशाह छलै। आर ओ जे बादशाह छलैया से अपन एकटा मंत्री के बुद्धिमानी पर खुश भऽ कऽ ओकरा 100 एकड़ जमीन जे छलै से उपहार में देबै के से प्रॉमिस केने छलैया। अकबर के खिस्सा बड नीक लागि रहल छलनि हेँ, ओ आनंद से सुनि रहल छलथि हेँ। फेर पूछलखिन बीरबल के, फेर की भेलै बीरबल एहि खिस्सा में आगू? बीरबल फेर आगू गप बढ़ेला। बीरबल कहलखिन, बादशाह जे छलथि हे से ओ अपन जे प्रॉमिस केने छलखिन हेँ ओ बिसरि गेलखिन। हुनकर जे वजीर छलखिन हेँ यानी मंत्री, ओ हुनका बेर बेर ई बात कहै छलखिन हेँ कि महाराज, अहाँ हमरा किछु प्रॉमिस केने छलहुँ हेँ। लेकिन जहिना कि ओ प्रॉमिस याद दिलाबै छलखिन हेँ, बस ओ अपन गर्दन मुंडी टेढ़ कऽ लै छलखिन हेँ। आर अहिना करैत करैत बादशाह हुजूर, ओ बादशाह के गर्दन जे छै से टेढ़ भऽ गेलै। अकबर के एहि बात पर, बीरबल के एहि गप पर हुनका बेसी भरोसा नहि भेलनि। ओ कहलखिन, एना नहि भऽ सकै छै बीरबल, बताउ एना कोनो भेलैया? बीरबल कहलकै, एना केना नहि भऽ सकै छै? वएह वजीर, वएह मंत्री जे छनि से बादशाह के कहलकनि, हम जखन जखन अहाँके वचन, अहाँके प्रॉमिस के याद दिलाबै छी, तखन तखन अहाँ अपन गर्दन टेढ़ कऽ लै छी, घुमा लै छी। एहि लए अगला जन्ममे अहाँ ऊँट बनब आर अहाँके गर्दन टेढ़े रहत। बस बीरबल की कहला, मौका पर चक्का मारला, एकदम तीर जे छनि से निशाना पर ठोकला। ओ ककरा सुनबै छलखिन ई सबटा गप? ई सबटा गप तऽ ओ अपन अकबर के सुनबै छलखिन हेँ। अकबर के याद आबि गेलनि, अच्छा ई बात तऽ हमही एक बेर बीरबल के कहने रहियनि आर हम बिसरि गेल रहियै। अकबर के बड्ड लाज भेलनि कि ओ अपन राजा भऽ कऽ, बादशाह भऽ कऽ अपन प्रॉमिस ओ तोड़ि देलखिन। ओ तुरंत की केलखिन, दोसरे दिन ओ बीरबल के 100 एकड़ जमीन दऽ देलखिन। तऽ देखलियै बीरबल अपन दिमाग से कतेक काज केला जे बादशाह के प्रॉमिसो हुनका याद दिला देलखिन आर 100 एकड़ जमीन हुनका भेट गेलनि जे उनका से अकबर एक बेर प्रॉमिस केने छलखिन हेँ। तऽ केहन लागल खिस्सा? नीक लागल तऽ कमेंट बॉक्स में कमेंट करब आर संग संग ई खिस्सा के लाइक सेहो करब, शेयर और सब्सक्राइब सेहो करब। हम जाइ छी, bye bye, take care, love you all. फेर आयब अगला बेर एकटा और खिस्सा लऽ कऽ।